अक्सर अपना सबके सोचैके बड्ड आदत रहैए। जीवन छै, किछु ने किछु होइते रहै छै, तऽ कोनो कोनो एहन परिस्थिति भऽ जाइ छै कि ओहिपर समस्या आबि जाइ छै कि ओहिपर सोचैत रहै छै। लेकिन कखनो कालके सोचैत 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 जकरा ओवर थिंकिंग कहै छै, ओ कखन अपन शरीर, मन, मस्तिष्क सबपर हावी भऽ जाइ छै कि नहि पता चलि पबैए। ओवर थिंकिंगके केना हटाउ? कखनो कालके तऽ अपनेसँ चिड़ मचऽ लगैए, भरि दिन एकेटा गपके सोचैत रहै छियै। तऽ अहूँके यदि ई समस्या है कि भरि दिन एकेटा गपके भोरसँ लऽ कऽ साँझ, फेर राति, फेर अगलो दिन वएह गप सोचैए, फेर मने ओ चलिए रहल है दिमागमे, एक हिस्सा एकदम अहीं लए अछि। ध्यानसँ सुनब। उम्मीद अछि कि एक हिस्साके बाद जरूर कनि अहाँके ओवर थिंकिंग कम हैत। एकटा लड़का रहै गाममे, ओकरा सोचैके एनाहिए बड्ड आदत रहै। किछु ओकर भूतमे भेल रहै पास्टमे, जेकर जे गप ओकर दिमागमे चलैत रहै छलैए, आओर ओ हमेशा वएह गप सोचैत रहै छलैए, सोचैत रहै छलैए, सोचैत रहै छलैए। फेर ओहिसँ जुड़ल किछु भऽ जाइ छलैए तऽ ओ एनाहिए खेतके कातमे चलि जाइ छलैए, भरि दिन ओ ओतहि सोचैत रहै छलैए। केओ ओकर सङ्गी साथी किछु कहितो रहै छलैए तऽ ओ जेना सुनै नहि छलैए, ओ सोचिते रहि जाइ छलैए। कखनो कालके सोचैत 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 ओ एक गामसँ दोसरो गाम ओकरा चला जाइ छलैए, ओकरा पता नहि चलै छलैए। फेर जखन ओकरा ध्यान अबै छलै कि अच्छा हम कतऽ आबि गेल छी, आर ई ओकरा बढ़ल जा रहल छलैए। ओ कखनो कालके ओकरा अपनो पर खीज उठै कि हम की कऽ रहल छी, लेकिन ओकरा ओ बेसी सोचनाइ पर ओ पॉज नहि लगा पाबि रहल छलै, ओकरा रोकि नहि पाबि रहल छलैए। सब बड़ा परेशान भऽ गेल रहै, ओ अपनो दुखी भऽ गेल रहै। ओ नहि चाहै छलैए कि हम एतेक सोची, लेकिन जे घटना भेल रहै छै ओहि पर सोचऽ लगै छलैए। ओ एक घटनासँ दोसर घटनाके जोड़ि लै छलै, फेर तेसर, होइत होइत पूरा दिन, फेर प्रातो भेने वएह चलि रहल छै, फेर तेसरो दिन। ओ अपनो बहुत ओकरा मने खीज उठै छलैए कि हम की कऽ रहल छी। ओकर एकटा दोस्त रहै, ओ कहलकै कि पहाड़ीके, एहि गामके जे पहाड़ी छै ओकर ओहि कातमे एकटा बौद्ध भिक्षु रहै छथि, अहाँ हुनकासँ भेँट करू। सब ओ सोचलक कि जे चलू केओ तऽ उपाय बतबैए, हम जाकऽ हुनकासँ भेँट कऽ अबै छी। ओ गेल बौद्ध भिक्षु लगमे। ओ ध्यान कऽ रहल छलखिन हेँ। जखन ध्यान समाप्त भेलनि हुनकर तऽ एकरासँ पुछलखिन, किया एलहुँ हेँ? सभटा समस्या अपन बतेलकनि। ओ किछु नहि बजलखिन, भीतर चलि गेलखिन। एकरा भेलै बड़ अजीब छथिन, हम एतेक गप कहलियनि हेँ, ई उठि कऽ भीतर चलि गेला। ओ भीतरसँ बौद्ध भिक्षु एकटा ग्लास लेने आयल रहथिन, आधा ग्लास पानि रहै। ओ पानि हाथमे रखने रहलखिन ओ ग्लासके। आ कनी देर बाद ओकरासँ 15सँ 20 मिनट बाद पूछै छथिन कि ई ग्लासमे जे पानि अछि हम हाथमे रखने छी, तऽ अहाँके की लगैए कि हम कते देर आओर राखि सकै छी? कहलकै कि जे एहिमे तऽ कमे पानि छै, अहाँ राखि सकै छी। तऽ कहलकै कते देर हम राखि सकै छी? तऽ कहलकै अहाँ आधा घंटा राखि सकै छी। तऽ कहलखिन बस आधा घंटा? नहि, अहाँ ओहिसँ बेसियो राखि सकै छी, अहाँ 1 घंटा राखि सकै छी। कहलकै बस 1 घंटा? तऽ कहलकै नहि, अहाँ 1 घंटासँ बेसियो राखि सकै छी। तऽ कहलकै कि जे कते देर राखि सकै छी? तऽ फेर ओ किछु बजलकै नहि। आ फेर पुछलखिन बौद्ध भिक्षु कि अच्छा अहीं बताउ कि यदि हम एकरा 2 घंटा रखै छी तऽ की हेतै? तऽ कहलकै हेतै तऽ किछु नहि, अहाँके कनि कनि, कियाकि भारी तऽ नहि छै, लेकिन अहाँके हाथमे कनि दर्द करऽ लागत। आ तऽ कहलखिन कि जे हम यदि एकरा भोरसँ दुपहरिया तक राखी, नहि 4-5 घंटाके फर्क भऽ जायत, तऽ कहलकै कनिक बेसी दर्द हैत। हम साँझ तक यदि एकरा राखी एहने अवस्थामे, ई हाथमे ग्लास हाथमे पकड़ने रही, तऽ कहलकै कि जे ओ हाथ तऽ दर्द हेबे करत, अहाँके सङ्ग सङ्ग देहो दर्द होबऽ लागत, अहाँके कन्धा दर्द होबऽ लागत, अहाँ जाहि अवस्थामे बैसल छी अहाँके से सब दर्द होबऽ लागत, हाथ पैर सब दर्द होबऽ लागत। आ कहलखिन हम पूरा राति एहने राखी आर यदि हम प्रातो भेने अहिने रखने रही तऽ कहलकै तहन तऽ अहाँके मोने खराब भऽ जायत, अहाँके भऽ सकैए कि एहिमे लकबो मारि दिए, अहाँके भऽ सकैए कि जे एहिमे बेसी कष्ट हुए, अहाँके वैद्य हकीम लगमे जाय पड़त, अहाँ बेहोश भऽ सकै छी। तऽ ओकरा कहलखिन कि अहिना छै सोच, अहाँ यदि ओकरा अपना देहमे आधा घंटा 1 घंटा राखब तऽ ठीक छै, लेकिन यदि अहाँ एक पहरसँ ओकरा दोसरो पहर तक लऽ जा रहल छी तऽ अहाँके दर्द करत, ओ पूरा देहमे ओ अङ्गमे दर्द करत। फेर जखन जखन अहाँ ओकरा आओर लऽ जायब, समय बढ़ा देबै ओ सोचके, तखन फेर अहाँके पूरा देहमे दर्द करऽ लागत। आ सोचि लिअ यदि अहाँ ओकरा दोसरो दिन लऽ जायब तऽ डॉक्टर लगमे तऽ जाय पड़बे करत, स्थिति ओहोसँ बदसँ बदतर भऽ सकैए। तैँ सोचनाइ पर नियंत्रण करैके छै। आ यदि अहाँ सोचिते रहि जायब तकर कोनो समस्याके समाधान नहि निकलत। अहाँके लागि रहल अइ कि अहाँ बहुत बेसी सोचि रहल छी, एकेटा गपके सोचने जा रहल छी, तऽ अहाँ 1 घंटा पर कोनो एहन चीजके रिमाइंडर राखू कि हमरा बस ओ गपके सोचके ओते रोकि देबाक अछि। आ ई यदि अहाँ अभ्यास कऽ लेब कि हर सोचके 1 घंटा बाद हमरा ओहि सोचके रोकैके अछि, तहन अहाँ एहिमे जरूर सफलता प्राप्त हैत। ओ लड़का बड़ा खुश भऽ गेलै, बोलकै हमरा एते दिन तक केओ ई बात बतेने नहि रहै, आर अहाँ एतेक बढ़िआँसँ हमरा बता देलहुँ हेँ, हमरा जरूर हम एहिपर अमल करब। तऽ जीवन इएह छै कि अपनो सब एकटा सोचके कखनो कालके एतेक सोचऽ लगै छियै, एतेक सोचऽ लगै छियै, तऽ सोचके रोकनाइ जरूरी छै। 1 घंटा 1.5 घंटा ला काफी छै सोचनाइ, लेकिन अहाँ यदि वएह गपके जकर समाधान अहाँ लगमे नहि अछि, अहाँ सोचि कऽ की कऽ सकै छी? समाधान पर कार्य होइ छै, सोचनाइसँ कोनो कार्य नहि भऽ जाइ छै। अहाँ 1-1.5 घंटा सोचि लिअ, ओकर बाद ओकरा एक्शनमे अनियौ। तऽ यदि अहाँ सोचिते रहि जायब तहन तऽ फेर अहीँके हानि पहुँचायत। अहाँके लगैए कि हम खाली सोचि सकै छी, हम ओकर अलावा किछु नहि कऽ सकै छी, तऽ कहै छै ने चिन्ता जे छै से चिता समान छै। तऽ अहाँ अपने लए मुसीबत ठाढ़ कऽ रहल छी, लेकिन अहाँ चाहै छी कि हम अपन सोच एतेक ओवर थिंकिंग दिन भरि सोचैत रहै छी ओकरा रोकी, तऽ एकटा बस हमेशा काज कयल करब, हर 1 घंटा पर एकटा या तऽ घड़ीमे या तऽ कतहु एकटा अलार्म जकाँ लगा लेब कि 1 घंटा पर अहाँके याद आबि जायत कि हमर सोचके रोकैके अछि। ओ धीरे धीरे ओ प्रैक्टिस भऽ जायत आ ओहि 1 घंटामे दोसर किछु करऽ लगू अपन काज, या तऽ आँखि बन्द कऽ लिअ या तऽ 1 गिलास पानि पी लिअ, किछु मतलब तऽ अहाँके याद आबि जायत ई सोच हमरा बस स्टॉप करैके अइ। ई प्रैक्टिस कऽ कऽ देखियौ, शायद किछु बदलाव जरूर आयत। तऽ आइ लेल बस एतबे, फेर अगला बेर भेट हैब अगला सोम दिन एकटा नव खिस्सा संग। धन्यवाद।